जय मिथिला। हम टिंकू झा। देखियौ, कपिलेश्वर स्थानमे मिथिलामे कोयला परका जे चाय होइ छै और सब शिव अनुरागी एतऽ जरूर पीबै छथि आ बहुत सुन्दर बनबै छथि ई भट्ठीके ओरिजिनल चाय और शीशावला कपमे पीबऽके किछु आओर आनन्द छै। देखियौ, बना रहल छथि जे की नाम छै यौ? दिनेश प्रसाद। हाँ? दिनेश साहु। दिनेश साहू। दिनेश मुखिया। उर्फ मुखिया। उप मुखिया जी। हिनकर चाही एक बेर कपिलेश्वर बाबा के दर्शन करऽ आयब तऽ जरूर पीबब, जरूर पीब। आ बहुत सुन्दर चाय पकबै छै। मिथिला के मीठा भाषा होइ छै। देखियौ कते भीड़ छै मिथिलामे। जेनाही मीठा भाषा होइ छै, भीड़ लागल छनि चाय की दुकान पर और ई चाय भरि भरि कऽ सबके दै छथिन। देखियौ, एतऽ भुज्जा सेहो छै। ई देखियौ, घुघनी, चूड़ा, छोला शिव अनुरागी सबके। देखियौ की यौ, केहन चाय? की नाम? अनित कुमार ठाकुर। तऽ एतै चाय किया पीबै छियै? बहुत सुन्दर बनबै छथिन। अच्छा, आ बिस्कुटो बेकरी वाला बिस्कुट खाइ छियै? देखियौ, ई छोला लगबै छथि, चूड़ा, छोला, घुघनी देलखिन। देखियौ, मिक्स कऽ कऽ शिव अनुरागी सबके की सब दै छथिन। चाट बना देलखिन। की बनेलियै यौ? चाटे बुझियौ। चाटे बुझियौ। देखियौ कतेक सुन्दर। हमरा तऽ अहाँ चाइयो नहि देलहुँ। हमरा तऽ चाइयो नहि देलहुँ। देख लिअ, देखियौ। चाय के शिव दुकान के एतेक ये माने बुझू जे प्रकाशित कऽ रहल छै तऽ हिनका चाय नहि दे रहल छी। की बहुत नाम जुलूम के भेलै बात छै अपन? ने। हैं? की नाम भेलै? लक्ष्मण भंडारी। भंडारी। अच्छा, भंडारी जी। भटपटोल के पूर्व मुखिया। एते चाय किया पीबै? चाय तऽ हमसब एहिठाम पीते छी, अपनो लोकनि भी एहिठाम पीऊ। देखियौ, ई मुखिया जी सब सेहो शिव अनुरागी। एहि ठण्ड महीनामे कते भीड़ छै और बढ़िआँ चाय बनबै छै। जँ कपिलेश्वर आबी तऽ एक बेर हिनका दुकान पर जरूर आबि कऽ चाय पीबी। देखियौ, खतम भेलै, फेर चढ़ली। जय दिखाबो के छै। जय मिथिला।